बाप रे बाप, दलान पर तऽ मच्छर काटि कऽ खा गेल हमरा। गर्मी से लगै छै। छौड़ाके कते दिन कहलियै, रे बौआ, हमरो पंखा लगा दे, एकटा मच्छरदानी आनि दे, हमहूँ जे छै से भरि दिन खटै छी, रातिके नींद नहि होइए, मन खराब भऽ जाइए कह। लेकिन छौड़ा हमर बात तऽ सुनबे नहि करै छै, नहि मच्छरदानी आनि कऽ दैए, नहि पंखा लगा दैए। एहिठाम सुति रहै छी, कमसँ कम मच्छर नहि ने एहिठाम कटतै, पंखा चलै छै। दीदी, एते कस के कोनो फोप खींचै छै? बाप रे दीदी। हाँ ये। एते कस के फोप किया खींचै छी? हमर नींद डिस्टर्ब होइ छै। देखी तऽ। गे मैं गे मैं, हाय हाय, बुढ़वा के छिका ये छोटकी ये ये उठो नहीं ये गे मैं गे मैं। ओ, की भेलै, की भेलै? देखियो, आइ खोलियो। आइ के के मैं ससुर के बुढ़वा के एक राति ने हमर घर वाला किछो बुझै छै। हाय बाबूजी, जतऽ दू दू गो पुतहु सुतल रहतै ततऽ जे छै से कोन जे छै से छिच्छा खराब छै। आ चालि केहन छुछुन्नर कुत्ता वाला छनि, बानर वाला। एक रति ल शरम, ल शरम नहि होइ छनि। हे, एना किया, एना किया करै छ कनिया? एक रति केना करै छै, केना करै छै? हे, सुन ना। भगलखिन, भगलखिन। मच्छर कटै छलै दलान पर। मच्छर के मारि बाप रे बाप दीदी। दै छै मच्छर के टट्टी बा बुढ़वा मुड़ी मच्छरा। भगलखिन, भगलखिन, भगलखिन। हाँ, केहन अथी छै? हाँ, केहन छुछुन्नर बानर वाला भेलै? हे, दीदी। कथी तोरा सबके किछो के लिए दलान पर मच्छर मेघ कटै बियाह। छलै, ससुर गर्मी जे छै से लगलै। लगै छै देख, लोक के देखै छै पुतहु सबके जे कते अथी करै छै। सुनियो ना। आँय? हम तऽ अहाँके है तऽ समझ पुतहु देखा छौ हाथ खास तऽ ने सब। बारिया देखियौ तऽ। छुआइयो गेलै। हम अहाँके समझ कऽ दीदी दीदी के दीदी करि कऽ हम अहाँ उएह देह ने, पर हाथ राखि ये देलियै। अहाँके देह पर टांग चढ़ेने रहै। गे माय, गे माय। हमरा तऽ किछो नहि पुराइ दैया। बढ़िया से तोड़ि दिअ, तोड़ि दिअ बढ़िया। अहाँके को जरी शरम लाज शरम होइए कि नहि? पुतोह के बीच में ओना नहि राखि कऽ समझे। सुतलियै। जा जा जा, हे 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 हे, हे, की भेलै? कथी लए मारै छै ये? कथी लए मारै छै? पगला गेली यहाँ, दिमाग हम खराब जरूर भऽ गेल। पगला गेली है ना, लेकिन एकटा बात हम बुझै छियै, हम दुनू दियादनी सुतल रहियै, अहाँके बाप केना जाकऽ से सुति रहल, कोन हाल में हम सुतल हो। बाबू जाके सुति रहलै? हाँ, एकदम एना कऽ, आ छोटकी के पजिए नहि रहे। भैया, हमर देह पर लाइट टांग सब देने रहे। बौआ। बाबू। हाँ। ई कोन तोर छिछा भेला? अरे बाबू, सुन। बेटी पुतोह रहते सुतल तऽ बीच में जाके तू घुसिया रे जेबह? बाबू, पहिले हमर हमरो गप सुनबा हाँ ना। कह, कथी कहै छ? हाँ, सुना। तोरा कते दिन कहलियो जे हमरो एकटा पंखा लगा दे या मच्छरदानियो कीन के आनि दे। तते मच्छर कटैया जे राति भरि सुते नहि छलो, बड़ मच्छर कट। ओ तऽ दुनू पुतोह के बीच में जाके घुसिया गेल हँ? तऽ देखलियै जे बीच में जगह जे खाली ओतबे छै, नहि, चलि गेलियै सुतै बीच में लए। सुतल हन, हन्ना के छोटकी के हन्ना के पकड़ि के तऽ हम पजिए तऽ रहे। पुतोह नहि बेटी पूछियौ। बुझै छी सबके हम। चुपचाप रह, तोहर नियत खराब है। एना नहाय नियत रहै में छी तोहर तऽ एनाहि खोट है। करैया। हे भगवान, यदि हमरा नियत में खोट हेतै तऽ दुनू आँखि हमरा फोड़ि दिअ। फुटि खोटिया जा जेतौ। ने, फुटि जा। दीदी। चुपचाप जा। हाँ। ऐ, हम जाइ छी। एकर अहाँके लक्षण देवर खराब के भऽ गेलै, फोन बुझलियै? करै लए। नहि रे, एकर नहि चाल बाबू, चरित्र खराब भऽ गेलै। एकरा अगना में टपे नहि दै के है, बाहरे में रहते, बाहरे में दरवाजा ओहि पर। दिना नहाय छलहुँ तऽ रहै परसू खिना ओहि कल के ओहि पर्दा के फाड़ि कऽ देखै छलै। बाप रे। बुझलियै? रे बौआ, हमरा पर आगि उठबै छै। आइ गेलै, तोहर छिच्छा बिच्छा खराब भऽ गेलै। नहीं रे बाबू। छिच्छा बिच्छा खराब भऽ रे गेलै तोहर। भगवान देखै छथिन, हम झूठ अहाँके नहि बाप- बजै। तोरा अगना में टपे के नहीं है, दरवाजे पर से रहै जा, जा, नहीं तो मच्छरदानी हम खरीद के पठा दै छियै। छिच्छा जा तू दरवाजा पर। मुँह केहन लगै छै ने? रे, ई सब तऽ पर घर के छै, तो तऽ बेटा छै हमर। बेटा छै तऽ छुच्छा वाला चाय रखबा तऽ हम बेटा हम कथी मौगी जे जे कहै छौ से बात मानै छै। भैया, सुनू चुपचाप ने। चलि जा। रे, ई सब हमरा देखऽ नहि चाहै छौ। देख लेथिन, रखे रे, चल। देख देखऽ नहि लेथिन। चाहै छौ। नीक नहि चल, हेतै जा। तोरा सबके। देखियौ, कन्या अगर नहि किछु करबै तऽ कन्या हम नीक बुढ़बा नहि हेता। देख लो। कुश्ती फूटि जाता, कोरी फूटि जाता, गेला। जुआनी में आगि लागि जाता। फेर हम दीदी। कहलहुँ कि हम आइए, नहि रहब, हमरा नहि। अहाँ सबके नींद केहन है? कोई मर्दाबा छोरा बीच में आके घुसि जेतै, बूढ़ पुरान अहाँ सबके नींदे पहाड़ रही है। यौ, एक तऽ गर्मी लगै लगैत रहै छै। आ अखनी कनि जे छै से बस दुनू लाइट दियादनी एलै तऽ तऽ लाइट अयलै तऽ लाइन कटल है तऽ नहि रहै पंखा, आ केना केना कऽ गर्मीमे छटपटा कऽ अखनी लाइन अयलै तखनी दुनू गोटा नींद पड़ि गेलियै। अच्छा ठीक है, जाओ जाओ, आ बुढ़बा के टपे नहीं देबै अंगना में। टपै नहि देबै अहाँ आ तऽ। मच्छरदानी कहियो लाबि देतै। जाओ, मच्छरदानी खरीद के बुढ़बा के दऽ दै छियै। गेदाय गेदाय, पेट एकदम गड़गड़ाए लागल रहै। एना करै छी, चलि जाइ छी बाथरूम, पहिले आबै छियै तब घरके काम काज करबै। बाप रे, बहुते लागि गेलै। करै छै ओहिमे तऽ पानि हेबे करतै बाथरूम। गे माय गे माय, कते जोर लागि गेल। हमरा डर होइत रहै छै। छै, बाप रे बाप, आ आ गे माय, हँ, बाल्टीमे तऽ पानि छेबे करै। दीदी, दीदी ये देखी तऽ कतऽ चलि जाइ छै बिना बतैले, पता नहि, कहबो नहि करै छै। रोटी बनेतै कि भात बनेतै, आलू बनेतै कि परवल बनेतै, कुछो नहि कहैत रहै छै। आ बतेबै, बतबै नहि छै, आ चलि जाइ छै। आ जे बना देबै तऽ कहतै कि कनिया छोटकी इएह बनेलियै, हमरासँ पुछलियै किए ने? एना करै छियै, छोड़ि दै छियै, जाइ छियै अपने, जे मनमे अयतै वएह बना देबै। अयतै तऽ कहबै, तऽ कहबै की जे अहाँ बता कऽ नहि जाइ छियै तऽ हम की करबै? जाइ छियै, हम बना देबै, जे हेतै से। बाप रे, बड़ी जोर पैखाना लागल अछि। गे माय, गे माय। बिना बाथरूमके तऽ हमरा झाड़े नहि होइ छै। बाप रे बाप रे बाप रे, सार छूटना। गे बे, देख। बाप रे। टाटी वाला बाप रे, बे, हम कोन हाल में आइ टुनकी बा, आइ हम तोरा बताबै छौ। रुक टाटी वाला, रुक। गे माय। रुक टाटी बा, आइ जब घर में नहीं मौका मिललो। अरे बाप आइ रे जे छै बाप। भाई ये पैखाना कन्या। रूम में ढुकली। ये करे दीदी, ये हमर दीदी, बात की सुनू। भेलै, की भेलै? ये छोटकी, हम पैखाना रूम में रहो आ तभी मुड़ी बचरा टटीवा जाके जे छै से एकाएक खोलि कऽ घुसै छला घर में। कन्या। एकरा घर में मौका ओहि दिना नहि मिललै तऽ ओहि तऽ बाथरूम में पिछबै ने घुरै छै, एकर आदत बहुत कन्या। खराब भए गेलै। कन्या, हमर बात सुना। हम की बात? गई मैं गई गई मैं गई कन्या, ये हमर बाप रे बाप रे बाप रे रे बाप रे। कन्या, हमर हमर बात सुना। गई बच्चा सब जे कोई नहि भेलै से। हमर बात सुना कन्या। सुनू भैया। हमरा नहि बुझल छल। भैया के बोला के लाबू। भैया रोज दिना कहलक जे मच्छर काटै छै, लेकिन आइ हमर घर वाला आबै छै, फेर रहत जा। मैं चल गई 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 जा जा जा, हे हे हे, देख देख मर जेतै। लेकिन अहाँ केहन बाप के रखने छियै? हम आइ बाथरूम में घुसल रहू, हमरा केहन हाल में बैठल रहू, आ से जाके अहाँके बाप एके बेर बाथरूम में घुसै छलै सरसरा कऽ। अगर हम नहि भागतौ रहै तऽ आइ हमरा की सकी बाथरूम में भऽ जाइत रहै। बाथरूम में बुढ़ा घुस गेल। हँ, पुछियौ। देखियौ, ई छिच्चा बिछा छै बूढ़ पुरान के। तोहर लक्षण से तऽ हम परेशान छी, परेशान छी तोहर लक्षण से। रे बौआ। बूढ़ भऽ गेला, नाक लागल जाइ है। हाँ, बाप रे बाप। एना करू भैया, एकर ओहि दिना बियाह नहाइत रहू कल पर। बुढ़िया छोड़ि ओहि कल पर रहू, ओहि दिना नहाइत रहू तऽ रहै, आइ हमरा पे बाथरूम में घुसि गेल। सुनू ना बौआ। कोनो बूढ़ की पुरान तोरा मन में है दा सुन, की तोरा मन में है? सुन बौआ। इज्जत के ख्याल नहीं कर छा बेटी पुतोह के। हमर पहिने गाम बात घर में सुनबे। सुनतै तऽ ई लोक पुतहु की मानै करतै? अरे, हमरो बात हाँ, सुन बोला। रे बाबू। गाम घर में शांत रहो ना। रे बाबू, सब दिनसँ तऽ हमरा पैखाना जे बाथरूमे होइ छै ने, बाहर जाइ छियै, हमरा नीक जकाँ झाड़ा नहि होइए। बताबू। हम एलियै, डोलमे पानि छलै, लऽ कऽ गेलियै बाथरूममे। हम की बुझऽ गेलियै जे कनिया पहिने सब बेटा लग केना गिरगिटी तऽ ने खोखी खेखार कऽ के नहि जा सकै छल हा, केवाड़ी ढक ढकाइयो के जब जेता। किछो नहि तऽ बाथरूममे खोखी रुकू काका ने दीदी। भैया, भैया, बूढ़ पुरान लोग छै, अगना में दूगो पुतोह छै, नहि आना चाही, जाना चाही एकरा बाध वन में झाड़ा झपटा फिरै लए। लोग बेटी पुतोह लए बाथरूम बनै छै कि बूढ़ सूढ़ लए हमरा बनै छै? नहि बुझल छलै बाबू, जे शपथ खिया तोरा नियत में खोट नहीं ना हा? ना। खा तो तू हमरा कसम। तोहर शपथ खा कऽ कहै छियौ। देखियौ बाबू, केना बेटा के कसम खाइ छै। तोहर शपथ खा कऽ कहै छियौ। अरे हम ई शपथ खिया के नहीं मान देब। हमरा एना रहते तऽ हम आबे तऽ नहीं रहबे। अहाँ अपन दुनू दियाद रे दुनू तरफ नहीं हाँ, रहते और जाइ की, छै और नहीं की। रहबे। एकर बाप हरदम हमरा हमरा दुनू प्राणी दुनू दियाद एने सुनू भैया, धावा नहि तऽ दैत एकरा रहैया। कतौ के दे आबियौ ग, जाउ। कत्ता दो, हम तऽ दरवाजे पर तकले छल रहे रे तऽ बाबू, किया आबै छै अगना घर में? हमरा कारण किया जे छै से तोरा तऽ तोरा कहने छलै उहे दिना, जब चौकी पर आके सुति रहल बीच में घुसिया के, तऽ उहे दिना कहले कि दरवाजे पर रह, खाना पीना आब सब नहि दरवाजे पर अबौ। हेतै। मरि जेबौ दरवाजे पर लेकिन नहि एबौ इज्जत जे हमर जा रहल अछि तो ओहिसँ नीक न है हाँ। जोता पर सीताराम सीताराम जपैत रहिए आइ के बाद नहि एबो जा। खाइ लए देबै तऽ खेबौ नहि तऽ भूखले ओहि पेटमे ठाम जा मरि हम जेबौ। कऽ देबै, कथी एहिसँ करबै? बढ़िआँ खाइ लए दै छियै। इएह हेतै ने जे मरि जाय मरि जा ने जा लेकिन- दरवाजे पर लेकिन नीक नहि हेतऽ कनिया बज्जर खसि आ पड़तौ तोरा बच्चा देख लियौ, देख लियौ पहिले। आगि जे उठबै छ हमरा जकाँ बूढ़ हेबा है, ठीक जा छै ना। आइ उठबै छियै टटी बात की करबै बूढ़ पुरान भऽ गेलै पाकल आम है दिमाग काज नहि करत होतै बच्चा वाला दिमाग भेल जाइ है बुझलियै आइयो। जो इंसान के बूढ़ भऽ जाइ है ने तऽ बच्चा वाला दिमाग भऽ जाइ है मरे वाला समय रहै ताहि समय में सुनू मरे वाला समय रहत कि एना एना जे छै से रहतै ए, आ नहाइत दीदी। रहबै तऽ जेतै ए, बिछान पर दीदी। रहबै तऽ जेतै दीदी, पैखाना मे सुनू रहबै ने। तऽ जेतै लागैया अपना आरके कुछ गलत उल्टा सोचै बुढ़बा छियै गलत कि नहि है एते दिन तऽ नहि गलती केलकै लेकिन आब किया करै हमरा बुझाइ स्थिति आब ओकर धीरे धीरे कमजोर भेल जाइ एक काम करू ने नहि हेतै तऽ बुढ़बा के लऽ कऽ दऽ आइयौ वृद्धाश्रम मे कऽ वृद्धाश्रम दू दूटा बेटा पुतहु रहतै तकरा जेतै वृद्धाश्रम धरे ला आ नहि तऽ एना करू ने भैया अहाँके बाप छी अहाँ अहाँ करू जाउ। करू हम नहि ओकरा करब। बाथरूम बना दियौ गो दुआरि पर कऽ देख लेलियै दर्शक बंधु अहाँ सब की टुकुर टुकुर मुँह तकै छलियै अरे हमर बाप गलत नहि है एकर सबके सोच गलत है कभी भी इंसान के सोच जे है ने खराब कर दे है तैं दुआरे गलत सोच नहि रखैके चाही दिमागमे सही सोचबै तऽ सही सोच दिमागमे आयत गलत सोचबै तऽ गलत आ खास कऽ के शकके बीमारी बहुत खराब होइ है हर बीमारीके इलाज भऽ जायत लेकिन शकके बीमारीके कखनो नहि इलाज।